ये सुनू ना। आ, की भेल? कथी के धर पड़ी? कहली बा। हाँ। सौंसे टोला पर नोट दऽ देलियै। हाँ, नोत दऽ देलियै। हमर जे फ्रेंड सब है, आब सब साल तऽ सब गोरा मिल के नया साल सेलिब्रेशन करै छियै। हाँ। अहू साल हमरे ओतऽ होतै। आब सबके बजेली तऽ खाय पियै ला तऽ करऽ पड़लै। तऽ की कहै छी से हमरा कहू ने। चलू ने, ऊपरे व्यवस्था करै छी सब चीज के। तऽ चलू, अहाँ जे कहब ताहि लए तैयार छी। घर में ओते फ्री नहीं रहब, ऊपर फ्री ही सब चीज, सब अतै बैठतै खतै पीतै नचतै गतै आ चलतै। हाँ। अपने रमोल वाली जे है नया साल ए के अहूँ पार्टी। जाइ छी? हाँ। चलू। सबके कने चल। लेकिन बड़ी नीक आदमी। हाँ, बड़ नीक। आ देखियो अड़ोसी पड़ोसी एहने निमन होइ छै। हाँ। कोनो फंक्शन भेल नया साल में सब तऽ- गोरा मिल के पार्टी हाँ। सार्टी केला, कते नीक रहै। आ नए साल ने एहन कोनो फंक्शन छोटो छोट करै छै तऽ सबके बजा लै छै। हाँ, आ मिलनसार रहल तऽ निमन लगैत रहै की। कतऽ गेला रमन वाली? हाँ, happy new year. Happy new year, happy new year. Happy new year. Happy new happy year. New year अहूँके। चलू सब गोरे हे, छाते पर व्यवस्था केने छी। हाँ। चल। ठीक छै। एकरा बुझल छै जे मोगियाही काजमे हमरा मोन नहि लगैया। अहाँ नहि बुझै छी जे पिता गेली। रस उठै ने, देखी भेली कि भऽ गेली। तब पूरा जरऽ पर आबि गेल छै। एना करू ने। की करू? नीचा जाउ, पात गिलास सब चीज लऽ कऽ आउ, हम काले एकरा बंद करू। ठीक ठीक छै, हेतै। 100 साल पहले मुझे तुमसे प्यार था, मुझे तुमसे प्यार था, आज भी है और कल भी रहेगा। जैसन सोचले रहनी वैसन पियवा मोर बारे, सावर न हे, आब भऽ गेलै गीत, आब कनि भोजन कऽ लिअ तकर अरे बाद। सावली सुरतिया मोहनी मुरतिया बड़ा नीक लागेला राजा जी के बतिया। पैसा आ कौड़ी के ठिकाना ने कोनो, झूठो के तू छिड़ियाई छै। बाप रे बाप। एकर तू छै बहु एकेटा, तही पर एते चिचियाई छै। दैया के दैया। अहिया को दियौ जवाब। आगे आगे दियौ ने। आगा कहियौ, आगा की कहबो? मोर धनी भेलै आइ गेले शनि हो, घरे घरे लुतिए भजै छै। आ मो अरे कहलनि जे दिल्ली बम्बई घुमायब आ नेपाले में घुरियाइ छै। हाँ। हाँ। आ एकर केस घुरियाइ जाइ छै आ तैयो न एकरा समझ में आइ छै। तोरा एहन आदमी जे गीत गेतै हौ, सुनऽ वाला के कान दने खून जेतै। तू नहि गाबऽ, तू नहि गाबऽ। नहि नहि, एकरा नहि कह गाबऽ। अच्छा, एक राउंड हो गई वहाँ। हाँ, दीदी गाओ। आ, मेरी जोहरा जबी तुझे मालूम नहीं, तू अभी तक है हंसी और मैं जवान, तुझ पे कुर्बान मेरी जान, मेरी जान। मेरी जहर जबी। ए, तोरा माथ पर कथी भऽ गेल? भात लेबऽ? दो ओकरा देखे के हमर पेट भरि गेल। ओकर तबियत खराब हेतै पर एते खाइ है। कहलिया अपना सबके मिथिला के खाना कथी है? माछ और भात, भात, मखान, पान। रमोल वाली, ये उठू ने, कौओ सब बजै छै, भोर भऽ गेलै। रमोल वाली, ये जा, उठबे नहि करै छै। रमोल वाली उठू ने रमोल वाली नहि ओना करू सुनू ने डांस करू ने कनिका हमरा सब जोड़े सब नचै है गबै अहाँ नहि करै छी आउ ने हमरा संगे नाचि लिअ ने हे भगवान जे चीज नहि होबऽवला छै सएह सब देखेबो हे उठू ने 10 बाजि गेलै माथ पर सुरुज आबि गेलै बाहर किया आबि कऽ सुति रहलहुँ हेँ रमोल वाली उठू ने कथी देखै छी अहाँ कैला हमरा उठा देली अहाँ दै तोरी के नहि तहन हे तऽ उठायब ने 10 बाजि गेलै खुआबे नीक छलै नीन खुजि गेल एना तकाइया कतहु नीक नहि है आ नीक होयबो नहि करतै अहूँ जानै छी हमहूँ ताहि दुआरे हमरा सुतऽ दिअ सुतलेमे हम आइ नया साल है नया साल हमरा अहाँ लए नया आ पुरान सालके की मतलब छै एकटा बात कहू कहू ने हम जे सपनाइ छलियै ओहिमे अपना सब बड़ धनिक छलियै कोठाके घर छलैए सौंसे टोलाके हम नोतने छलियै सब हमरा घर पायल छलै नया सालके भोज खाइ लए हम माछ बनबै छलियै आ सब हँसै छलियै गबै छलियै नचै छलियै से हमरा उठऽके मने नहि करै छल ओहि सपनाके जालमे नहि फंसू रमोल वाली असलियत हमर अहाँके ओ नहि छै देखियौ हमर अहाँके जिंदगी की छै ई माछ माछके पोखरे आइ तक हमरा अहाँके देखल भेलै हमर अहाँके जे किस्मतमे भगवान लिख कऽ पठौलथि ओकरा तऽ स्वीकार करऽ पड़त हमरा सुतऽ दिअ हम सपनेमे खुश रहब आइ भरि दिन नया साल मनायब हकीकतमे तऽ कहियो नहि पूरा भऽ सकैए सपने हमर नीक छलै ई नया साल हमरा सपनेमे जीबऽ दिअ हमरा सुतऽ दिअ सुतलेमे हम खुश छी खुश रहऽ दिअ हमरा हे विधाता ई केहन दिन देखबै छह तू हे विधाता ई कोन जन्मक बदला लऽ रहल छह कोन एहन चूक हमरा से भेल रहू अहाँ सपने में खुश मम्मी के हाथ में जादू है हमरा ला तऽ अचरा से पूछ लै छी रुक तो तो चल नहीं मन लगे हमरा ला ना थोड़ा अचरा में बुझाइत रहे कि हाँ स्वाद है बुझाइत रहे सुकून मिली है हे भगवान ले बड सुंदर खाना पीना छलै आइ ला के। ला ला तो या सो खाली बेटे के माया करना गे मामा की देखी तो गे जिंदगी में बेटी सन के बेटा हुई है ए। अब तू ने फूल रही है हाँ। बेटी सन के बेटा ना होइ छै अरे सब बड़ सुंदर अच्छा भऽ गेलै चल। मम्मी गीत गाबी ना तोहर गीत बड़ बढ़िया लगत रही गा तू तोहर गीत बड़ नीक तब न नया साल यादगार रहतै गीत गेबो सब कोई के गाबो पड़त हाँ हाँ गेबै तू आ तोहर भाई हमरा मारि देलक उठ गो ना चल मम्मी गो ना चल उठ उठ के गेबी हाँ उठ के तब ना डांसो कर दे वो ना खा ले ले तऽ बैठले बैठले खेबै छिपे पर बाप रे बाप खाना निमन लागलो कि नहीं बड़ चल टेस्टी ओने गबै छी अब तै गो ना रास्ते हाँ, बचाल ना डम डम डिगा डिगा मौसम भीगा भीगा मौसम डिगा डिगा मौसम भीगा भीगा मिनकी मैं तो गिरा मैं तो गिरा मैं तो गिरा हाय अल्लाह सूरत आपकी सुभान अल्लाह हाय अल्लाह सूरत आपकी सुभान अल्लाह आ, तोरा सब तू कोई नहीं गप जाय जाय तो गाबे छु ना मम्मी गो ना गाबो आबे अब गा दोसर गाओ दोसर तोरा गाओ ना है थोड़ा है ना हमरा सबके दोसर गाओ। वैसे मम्मी एगो आरो गो ना गायब भी ना गायब भी ना, गायब भी। एक प्यार का नगमा है मौजों की रवानी है गोना के छै जिंदगी यार कुछ भी नहीं तेरी मेरी कहानी है। कोइला तू पागल हाथ कर छु, देखी न मम्मी केना कर छु छोरा। गोना एगो आरो गीत। कथी भेलो मम्मी? की भेल? गोना। रुक न, हम सब तो खैली पीली नहीं। हाँ। है रमोल वाली के आजकल परिस्थिति बहुत खराब छै, बुझली? है छोड़ ना दे तू गीत गो ना। नहीं नहीं नहीं, सुन ना बुआ, अग्रिम दिन जब तू सब छोट छले है बड के नहीं, 2-3 साल से अकर परिस्थिति खराब है। नया साल में हम सब तो खेली, मांस खेली, दही खेली, कथी कहै छै पूरी खेली, है ना? आ जे आदमी काल्हि तोरा केने हौ बैकग्राउंड कहियो नहीं भूलऽ के चाही। एकरा कोने खेले नहीं हो आय तो एकरा न खेले, हमरा तो न खेले ने। पागल छै, बात बुझ तो न हमर। एंजॉय करै छी तो गीत गो। नहीं नहीं नहीं, ई छोरा पागल, चुपचाप रह। सुन सुनी कथी कहू मम्मी? हे दीदी सुन, एकटा बात कहै छियौ। चलू वहाँ चलू रमण एकटा वाली बात कहियौ? हाँ कहू ना। खेले हाँ पीले हाँ कनी नाच गान कर बाद छोड़ में छोड़ देखा। बाप। नहीं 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 दीदी नहीं, हमरा बाप बाप गीते हम हमर बेटी नहीं याद पारी, हम गीत नहीं गैती आई तो हमरा ध्याने से उतर जात। से तो छै। तोरा जाय के मन जानै है? बहुत। तोरा जाय के- हाँ है माय के आ बात जानै नहीं छी एकटा वर्ड जे है गीत तोरा बहुत बड़का बात छै। कहै छै तू धार है नदिया की, मैं तेरा किनारा हूँ, आहा, तू मेरा सहारा है, मैं तेरा सहारा हूँ। मम्मी चल बुझि चल गेलियै? चल अहाँके मम्मी, गीत के वर्ड, चल हम एहन अहाँके बात गीत है? के वर्ड के सम्मान एहन करै बात छी। है तऽ चल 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 चल, नहीं मन चल हमरो न देखै मन। छी ओकरो घरे। तोहर बात सुनि के हमरो न मन लागल। चल। बड़ दुख वाला बात छै। हमरा 2-3 साल से एहन परिस्थिति भऽ गेलै। काल्हिके दिन बहुत केने रही, एक रत्ती जे हमरा गोर जे दुखाय, अभी तऽ फोनके दुनिया है। फोन जे केलियै तऽ 12 बजे रातिमे आबि कऽ दुनू प्राणी लहसुन तेल पका कऽ हमरा गोरमे मालिश कऽ कऽ बेचारी गेल। ओ दिन नहि याद रखक चाही, बुझली? याद राखि कऽ मनमे जे आबै से कऽ ली। नहीं गे बहिन, ई बात हमरा तू एहसास दिला देला। जे कइने है जेकरा करे पड़े छै। हाँ, चल करऽ छोड़े पड़ै के छै। ना। चल तोरा बात सुन कऽ हमरो मन में दुख हो। हाँ हाँ बौआ कि अम्मा गे, हाँ नया साल है अभी तक सुतल केला है? पूछियो। दैया गे दैया। रमोल वाली, रमोल वाली आंटी ये कनिया उठ दीदी। दैया गे, आइ के दिन नया साल है आ एते मुँह उदास कऽ कऽ कैला छाबी? कथी भेलो? दीदी हम तो वही दुनिया में चलि गेलियै। हम रातिमे सपनाइ छली, उठलियै हमरा ओन्हिए ध्यान, फेर बाहरमे आबिके जब हमरा आँखि लागल तऽ हम देखै छी अपना सब नचै छी गबै छी, सब हमरा घरे आयल छी। तऽ हम हिनका कहली यौ आइ हमरा वही जग रहऽ दिअ, वापस नहि लाउ। ओ दिन आइए तऽ नहि आबि सकै ने। रमोल वाली आइसँ नहि, तोरा तहिएसँ दियादनी छा, लेकिन तोरा बहिन जेहन मानै छौ। आँय ई बौआके एको बाजी घरे नहि जायके चाही, चाहे फोनोसँ बात नहि करक चाही। आँय तोरा सबके एना देखलहुँ हमरा करेजा बुझा फाटि गेल। आँय पूरा गांव में नया साल के चर्चा है। हम कहली नया साल मनायब, लेकिन हमरा और के किस्मत में भगवान नया साल नहीं दिल के भाभी। बौआ एते निराश लोक नहि होइ छै बाबू, हम सब छी न। अंकल अहाँ नहीं कानू ना, मम्मी सब बात कहलकै हमरा सबके, हम सब अहाँके अपने भेली, बुझलियै? कैला करै छी? आँय? हम सब नहि छी? एकटा बात कहू, ओना तऽ भाभी भाभी करै छलियै, नया सालमे जँ अपन मानै छै लोक तऽ एक बारी फोनो हालो समाचार लए लोक पूछि लै। आँय, एकटा दिन छलैए कि कुछ होइ छलै तऽ दौड़ कऽ एकटा कॉल करै छलै तऽ दुनू प्राणी जाकऽ घरमे हाजिर भए जाइ छलै। आँय देखू बौआ, दिन सबके एक रङ्गके नहि रहै छै। आँय, अहाँ सब कैला एते अताइ छी? हम सब छी ने यौ। आँय, कोनो फर फंक्शन होतै हमसब खायब, आ हमर पड़ोसी ई हीरा मोती सनके हमर देवर आ देवरानी भूखल रहतै? ऐसे पहिले कहू, एकटा पड़ोसीके की दायित्व बनै छै? आँय, लोक कहै छै कि आस पड़ोसके आदमी केकरो छै या केकरो नहि छै। आँय, तऽ पड़ोसी अपन पड़ोसीके ई दायित्व बनलै कि अगर पड़ोसी भूखल है तऽ ओकरा जाकऽ कमतीमे पुछियौ, हमसब कोन दिन कम है। मम्मी। हाँ बेटा। अंकल आंटी के ले चल अपने घर। बड नीक कहले है बेटी, चल। वही सबको हैप्पी न्यू ईयर मनाए। हाँ तऽ हम उहे बात, तू तऽ हमरा मुँह के बात छीन लेले। छोड़ि दियौ दीदी, जब मन खुश रहै छै तखने कोनो खुशी नीक लगै छै। नहि जेबै। एहन बात नहि बाजू रे। सम्पत्ति आइ हमरा है आ काल्हि दोसर कोके। आँय, ई अबै है जाइ छै रे। दुनू देख लियौ तऽ कते नीक जोड़ी है दुनूके। आँय, ये सोहाग हौ ने, ओहिसँ बड़का कथी हैप्पी न्यू ईयर होइ है? आब सब कोई टेंशन दूर करू, हंसी खुशी से चलू घरे, खायब पियब, हंसब बाजब, बुझलियै कि नहि? नहि कानू अहूँ सब बौआ, हैप्पी भऽ जाउ। ये दीदी ठीके कहै है, कतनो विपत पड़ि जाए आ घरवला साथ रहे तऽ ओकरा लेल सब दिन नया साल रही। कैला हम अहाँ नया साल दुखसँ मनायब? अरे धन सम्पत्ति चलि गेलै ने, भगवान सुहागके तऽ बचेलकै, आ जो ई है तऽ हमरा लेल सब दिन नया साल है। बिल्कुल। हाँ चलो अंकल। 1 लाख के एकटा बात बजली, आब ओहि पर हंसू सब कोई। आंटी चलू ना, चलू ना आंटी हमर घर। हंसू कनि, हंसू। चलो अंकल। चलो सब। चलो। हंसू तऽ पहिले। चल हंसू बौआ, तऽ। चल। अच्छा, चल। हंसू ना। हंस ले पहिले, हंस। चल। कते सुंदर हम आंटी। चलू आंटी, हे, चलू चलू। एहन अड़ोसी पड़ोसी भगवान सबके दे जे एक दोसर के दुख में शामिल भऽ के खुशी मनोबी सब कोई। चलो चलो। चल चल, सब कोई चल। चल चल चल। चलो रे, चप्पल पहिर। मन खराब कऽ लेली ता टेंशन से। भऽ जेतै ठीक। हाँ तऽ नहि सब होतै सब। ये बुद्धि के बहुत भऽ जेतै। नमस्कार दर्शक लोकनि, बहुत दिनसँ हम अपने सबके इंटरटेनमेंट करबैत आबि रहल छी। आब एकटा हमरा सबके नया प्रयास है, आ ई नया टीम के संग हम रीना यादव रमौल वाली अपने सबके समक्ष आबि रहल छी बहुत रास कॉमेडी, सामाजिक, पारिवारिक कार्यक्रम लऽ कऽ। तऽ जँ अपने सबके नीक लागत तऽ किछु सलाह सुझाव जरूर देब और हमरा ई नया चैनल कहि दियौ। 3 गो चैनल छै, एस आर कॉमेडी, दोसर रमौल वाली एंटरटेनमेंट और तेसर रमौल वाली। तऽ सम्पूर्ण दर्शक लोकनिसँ हम आग्रह करै छी जे अहाँ सब हमरा चैनल के लाइक करू, सब्सक्राइब करू, कमेंट करू आ बेल घंटी के दबा दियौ। धन्यवाद।